दिवाली चलि एलै, एको गो लाइट नहि लगल छै सोलर में। ई की बात ये? जाइ छी हम पंकज जी के कहबै। यौ पंकज जी, आइ काल्हि तऽ दिवालियो चलि एल छै, अभी तक लाइट नहि एलै सोलर वाला, की बात है यौ? यौ पंकज जी, मुखिया जी लए कोनो फंड ओरियल छै की? हँ यौ, सुनने तऽ छलियै। हँ। तऽ की चाहै छियै अहाँ? लाइट ओरी नहि देलकै अभी तक पोल में। अभी तक नहि देलकै? नहि यौ। चलो तऽ। ओ मुकेश जी। हाँ यौ, सुनू सुनू। जाइ छियै मुखिया ले यौ। की कहै छियै रोशन जी? कहलू, कतऽ जाइ छियै तमसाल अहाँ? ए, लाइट ओरियल छै कि सोलर वाला? दिवाली चलि रहल है ने। हाँ। ताहि दुआरे जाइ छियै। अरे, हम हरिओम तखन एहि बारे में बात करै छलियै कि मुखिया जी लाइट आयल छै, हमरो के गाम में एखन लगले नहि, तऽ फेर दिवाली मनते के ना? अंधेरे मनते। हाँ, दिवाली। अहूँ सबके नहि देला? अरे, कतौ नहि पड़े, दुनू साइड अन्हारे लागि रहल छै, नहि देखै छियै अहाँ तऽ सब? चलू हमरा चलो। संग। कतऽ जेबै? मुखिया ल। ए, मुखिया ले जाके पहिले कथी करबै? पहिले वार्ड सदस्य ले जेबै तब ने हेतै। सब कोई आदमी जेबै तब ने हेतै। हँ, तऽ चले चलू। चलो। सबके अहाँ जेबै कतऽ? अखन हम चलि गेलियै कि परमेश्वर के हल्ला करबै अपना के। अच्छे यौ परमेश जी। कनि घर से निकलू एक बेरी। निकले के नहि मन करे है। रुकू, आबै आबै, रुकू। की समाचार है यौ? बढ़िया छै। अहाँ घरे में रहै छै, की बात छै? यौ, दिवाली के साफ सफाई, दिवाली है ना, दिवाली घर द्वार साफ करऽ पड़तै ना। अहाँ खाली सब साफे बुझलियै? सुथरा करबै कि रोडो पर देखबै कि सरकारी फंड आयल छै कि नहि आयल छै? आँय? ये मुखिया वाला कहै छियै? मुखिये वाला कहै छी। यौ, मुखिया वाला में हम सरपंच के कहने रहियै की अच्छा। तऽ ओ कहने रही से तभी दिवाली के टाइम में, यानी कि वार्ड में 10टा बॉल आयल छै। अच्छा। सोलर वाला। अच्छा। तऽ ओ कहने रही जे अहाँके दिवाली तक में लागि जेतै, भऽ सकै कोनो प्रॉब्लम आयल हेतै तऽ रोकि देने हेतै। तऽ चलू, देखै छियै की कहै छै मुखिया जी। चाहे वार्ड सदस्य पहिले मिल लिअ, वार्ड सदस्य मिलके आ जे कहत तकर बाद देखो आगाँ बढ़ब। आब दिवाली के चारि गो दिने रहलै आ 4 दिन में अहाँ सब अखन तक लाइटो न लगलै, तऽ केना हेतै? चलू सबके वार्ड सदस्य। तऽ चलू वार्ड सदस्य, चलू आ वार्ड सदस्य जाके बात करू। चलू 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 चलू। चलू चलू। की कहू, अखन तक थ्रेसर वाला नहि एलै। अहींके दूरो आओर साफ रहै छै। दिवालीमे सबके दौनी भऽ गेलै, हमर अखन तक नहि भेलै। ओकरा के बोझो खींच गेलै हौ। चलऽ, फिरिया दै छियै थ्रेसर वाला से। आब एके बेर करेबै, दोबारा आब नहि करेबै ओकरा। कथी भेल यौ? केला ते तमसाल छी अहाँ? की कहू, थ्रेसर वाला कहने एलियै, अखन तक नहि एलै। दिवाली लग गेलै, सबके दौनी भऽ गेलै। अहाँ दिवाली ला मरै छियै, हमरो को जखन सोलर लाइट जे एलै मुखिया फंड में, अखनी हम मुखिया फंड में सोलर लाइट लगबैतियै कि नहि लगबैतियै? ई हमरा हाथ में यऽ? नहि तऽ केकरा हाथ में छै? एक तऽ हमर दिमाग खराब यऽ, दौनी नहि भेल यऽ, अहाँ आबि गेली ऊपर से एते गोरा लऽ के। जाउ ने मुखिया लऽ, एतऽ की देखै छियै? एगो बात बताउ, मुखिया से जब बात भेल छलै से 5-7 दिन पहिले, तऽ मुखिया की कहने रहे जे दिवाली के जे दिवाली औते ने, दिवाली से 2-4 दिन पहिले अहाँके लागि जेतै लाइट। हाँ। आ जब से बात भेल रहे तऽ अहाँ की कहने रहियै? हँ हँ, भऽ जेतै, भऽ जेतै, मुखिया जी के नहि डाँटियो ताटियो। तऽ मुखिया जी के तहिया नहि डाँटलियै। अखनी जे अहाँ कहै छियै हमर दौनी नहि भेलै, अहाँ जते टीवी में बजै छी तऽ अहूँ जगह टीवी हमरो है कि नहि? की कहू, तऽ हम मुखिया के हाथ में है ना उ। तऽ ओहिटा ओहि अहाँ जे मुखिया छियै तऽ अहाँ कहू, सरपंच छी तऽ अहाँ कहबै ने ओकरा जाके वार्ड सदस्य में? तऽ हम देखबै, नहि तऽ नहर के जाउ, हम तऽ दौनी करेब। जाउ नहि, अहाँ चलू संगे संगे, ओकरा कहियो की कहियो उ अहाँके। आ नहि तऽ हमरा सबके काल्हि चाही, नहि तऽ अगिला बेर देखा देब की हँ, तऽ हर के चलू। चलू नहि, साथे चलू। चलू ने हर। यौ वार्ड सदस्य, एना नहि समझत, एकरा चॉकलेट के जरूरी छै। कोन चॉकलेट यौ? एकरा चॉकलेट वाला चॉकलेट नहि, एकरा मारि के जरूरी छै। एकरा दियौ चारि पाँच। एकरा जे कहने रहियै। चलू, पकड़ के चलू। सरपंच जी, ई जे काली पूजा भऽ रहल छै, एहिमे पूरा 1 किलोमीटर अहाँ गाम तक लाइट लागि रहल छै रोड मे। तऽ अहाँके ई काम रहलै कि कनि लाइट के अपन आदमी लगा के देख रेख करे के छै। अच्छा, ठीक छै, अहाँ एहि सबसँ निश्चिन्त रहू। हम अखनते हम फोन कर दै छियै, सब लड़का सब अहाँके लाइट के कुछ नहि हुअ देतै, ओ हमर दावा यऽ। ठीक छै, तऽ अहाँ निफिकिर भऽ के रहू और लाइट के अहाँके कुछो नहि हेतै। अहाँ एनाहिए धूमधाम से करू, हमरा से जे सपोर्ट हेतै से हम सब। देखियौ तऽ एकरा सबके की केलक हमरा। एना केला एकरा उठा के लऽ लिअ अहाँ सब, से कहू तऽ पहिने। यौ सरपंच जी, से बात वार्ड सदस्य अहाँ पुछियौ ने, केला उठा के लऽ लिए? की कहू सरपंच जी, मुखिया जी करे दिवाली में लाइट लगेबै, ई सब हमरा उठा के लगे गेल। अहाँ लग मुखिया जी के कहते नहीं बात। अच्छा, नहि कोनो बात छै। अगर चलिए एलियै तऽ ओहो के निर्णय हेतै, केना हेतै नहि हेतै, केना यौ? वएह तऽ हम केना यौ, जाउ कहिया? मुखिया दिवाली बीत जेतै तकर बाद हेतै, कहिया हेतै? अच्छा देखियौ, काम धीरे धीरे होइ छै। अहाँ सब एलियै ठीक केलियै, अहाँ सब एलियै। जब जब अभी की कहै छै, आवाज नहि उठेबै तब तक कोनो बात नहि हेतै। बढ़िआँ केलियै आवाज उठेलियै। बैठू 2 मिनट, गप सप करै छियै, ताहिके बाद चलै छी मुखिया ओ लग। आवाज केना नहि उठेबै? मुखिया छियै अहाँ, सरपंच छियै अहाँ, वार्ड सदस्य छियै ओ, तऽ अहाँ अपना अपना गाँवमे अपना अपना जगह पर लगवा लेलियै, आ जे आम पब्लिक के तकरा लग कहिया लगतै? अच्छा जे लगतै। कहल गेल छलै दिवाली के बाद हेतै, लेकिन दिवाली क्रॉस कयल जाइ छै। आब काल्हि खुमा दिवाली छै, कतऽसँ मेंटेन करबै अहाँ? अच्छा अच्छा, से बात रखल जेतै मुखिया जी लग। तऽ अहाँ ओते फॉर्ममे नहि आउ, चलू मुखिया जी से बात फॉर्ममे करै केना नहि हेतै? ओहि बैठकमे तऽ अहूँ छलियै ने। अरे महाराज, बैठक में छलियै, भोज खाइत खला हम रहै छियै, एकर मतलब कि पूरा भोजे हम करै छियै। ताहिसँ मतलब नहि। संगे चलू, संगे चलू, मुखिया लग जाके ई सवाल के अथी करू, क्लियर करू। तकर बाद अगिला बेर से की हैत से अहाँ विचारब, आ वार्ड सदस्य आ मुखिया की हैत से अहाँ बुझत। अहाँ गाममे केना पहिले लाइट लागि गेल? हम चॉकलेट खेबै, हम चॉकलेट खायके मन करैया। एगो के चॉकलेट खियेलू, अहूँके मन तऽ कहि दियौ। हँ, तऽ अहूँके देखा दै छी केना छै खेला। सरपंच जी, चॉकलेट खेबै? नहि। बड़े नीक चॉकलेट है। नहीं नहीं, चॉकलेट नहीं खेबै हम। अहाँ सब 2 मिनट कनि हम बतिया लै छी। कनि 2 मिनट साइड में जाओ, हम कनि हँ, तऽ बतिया क्लियर करि लिअ, क्लियर करि लिअ। आइके डेट लगैके चाही, क्लियर कऽ लिअ पहिले। हेलो मुखिया जी, मुखिया जी, कहलू अपना गाम में जे लगेलियै सोलर लाइट, ताहि ला बड खिसियाल यऽ पब्लिक सब दोसर गाँव के। हाँ हाँ, पूरा फॉर्म में यऽ। नहीं नहीं, रुकै के नामे नहि लैय। कतऽ छियै अखन? अच्छा, अपने आवास पर छियै? आ वार्ड सदस्य के तऽ पूरा धोइ देने यऽ, बढ़िआँ जकाँ मुँह कान फुला देने यऽ। हमरो लग आयल छल चॉकलेट खिबै लए, से की कहू, पूरा फॉर्म में देखलू से हम तऽ केनाहितो केनाहितो के मैनेज करके बचि गेली। लेकिन अगाड़ी की हैत से हम नहि कहि सकै छी। लेकिन हम ओकरा तऽ कनि देर रखलहुँ, लेकिन हम आबि रहल छी ओकरा लऽ के अहाँके आवास पर। तऽ से कनि बढ़िआँ जकाँ अपन समझि लेब कि की हेतै नहि हेतै। ठीक छै? अच्छा ठीक छै, आबि रहल छी तऽ। चोर ओते खड़ा कऽ के सरपंच हम फोन करै छियै मुखिया जी के, ओते खड़ा मे कथी करै यऽ? कहलकै हमरा तऽ लगैए से नहि कि बुझै छियै, मुखियो जे हमरा सरपंचो लग जे मुखिया से मिलल यऽ, से गप बुझै छियै तब ने अते देर लगे बातचीत करे में। बुझाइए ई मुखिया आ सरपंच दुनू के मिली भगत दुनू के छै। मिली भगत यऽ। सरपंचो के लगैए चॉकलेट दिअ पड़त। की भेलै, ओते कनि जाउ, ओ सब पहिले देखियौ की मैटर है। आबऽ दियौ, हम सब बुलावा, तकर बाद देखै छी जेना हेतै ने तकर एक्शन लायल जेतै। हँ। ठीके कहलियै। की? हँ। ठीक है, चलू मिल के आबै छी। मिल के नहि आबै छी, सरपंच कहलकै हम एबै। सरपंचे कहलकै। सरपंच बुलावा देतै तब ने जेबै, केना चलि जेबै? ठीक है, बैठू। आयो सरपंच जी, अहाँ जे अपना गाममे लाइट लगेलियै तऽ कम से कम चौक चौराहा पर देखिए, रोड पर देखिए। देखियौ अहाँ गामके पब्लिक कते खिसियाल यऽ। हमरा गाममे एकदम बढ़िआँ लाइट लगल छै, पूरा रोड पे एकदम झकझक मारैत रहै छै। बुझि गेलियै, नहि बुझै छियै, आइके युगमे एना चलै छै। हम छियै ने मुखिया, तऽ पहिले चाहबै हम अपन गाममे पूरा विकास करी, बुझलियै? आ बचतै खुजतै तऽ दोसर गाममे देबै। लेकिन अखन छै मामला समटाबैवला काम, मामलाके बिगाड़ैवला काम नहि छै। तऽ चलू अपना दुनू आदमी कनि मुखिया जिला आओर अपना आओर जे ने केना की होइ छै से फैसला करबै। चलिए, चल। ठीक छै, चल। कतऽ छियै यौ? हँ, ये। यौ। आ कहलू चलू चलू चलू, मुखिया जी से मिलके आबै छी। चलू चलू। चलू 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 चलू। चलू आराम से मुखिया जी से बातचीत अहाँ सब करब, जे जेना हेतै तेना। चलू। बौआ, सरपंच साहब के फोन आयल छलो से बुझली से माहौल पूरा गरम भऽ गेल छौ, से तोरा सरिया के रहऽ पड़तौ। हमरा रहते हुए अहाँ डर नहि राखू। आब देखिए हमर बॉडी एके बार हमरा दे। अच्छा, देख लेबो, तोरो देखै छियौ कते दम छौ। मुखिया जी, तऽ आयल एकरा सबके कनि बात करियौ। तोरो कुर्सी में नहीं जा। तकै छी कथी? बैठू। अच्छा अच्छा अच्छा, बैठ छी। हाँ, तऽ कहली मुखिया जी, तऽ कनि ई सब यऽ जे लाइट और जे दिवाली में जे देने यऽ अपना मुखिया जी वाला फंड में से लाइट, अगर और के कहब यऽ कि अपना गाम में लगा लेलिए और हमरा सबके गाम अन्हारे रहते दिवाली में। आ बात ओकरो सबके उचिते कहैया, कोनो गड़बड़ नहि। ठीके है कि कहलू ओकरा सबके पूरा फोन में यऽ, तो से कनि अपने से सम्हारियो। कहू मुखिया जी, वार्ड सदस्य के तऽ मुंह कान फुला देने यऽ मारि के। से हमहूँ नहि देखने छी, हमरा तैयार खाइ तऽ पता चल। नहि विश्वास होइए तऽ पूछि लियौ। तऽ कहली मुखिया जी, बात के आगू बढ़ायल जाय। हाँ, बढ़ायल जाय। तऽ पंकज बाबू, तऽ कनि की मैटर लऽ के आयल छियै से कनि मुखिया जी लग कऽ खोलियौ बात के। तऽ मुखिया जी, आ गाँव वाला सबके लाइट नहि देलियै तऽ गाँव वाला भरे के आयल यऽ, लाइट दियौ ओकरो सबके। अयो, धीरे धीरे काम हेतै ने, बड़का पब्लिक मूवमेंट है तऽ धीरे धीरे काम हेतै ने सबके। तऽ दिवाली बीत जेतै तब देबै अहाँ लाइट? हेतै, काम हेतै। अहाँ गाम में केना पहिले लाइट लागि गेल? अच्छा, तकरो निर्णय हेतै, काम हेतै। ई कोन बात है, निर्णय? कोनो बात नहि भेल। अच्छा, नहि कोनो बात। सरपंचो अपना गाम में लाइट लगा लेने, अहूँ लगा लेने, ये वार्ड वार्ड सदस्य वार्ड सदस्य अपना छत पर जाके लगवा देलक, अपना अपना पर्सनल जाके। अरे, सबके बात हम बुझि गेलियै, काम धीरे धीरे हेतै ने, लाइन और लगा खाली हेतै वोट ने। लेबे में के कहै छियै सब आदमी के कि वोट इकट्ठा करके दिअ, आ काम बेर में सब बड़का दाढ़ी वाला और के खाली खोजै छियै। बड़का दाढ़ी वाला। अच्छा, एहन कोनो बात नहि है, धीरे धीरे सबके काम हेतै। अच्छा अच्छा अच्छा, ठीक छै, रुकू रुकू रुकू, अहाँ सब हड़बड़ाउ नहि, काम हेतै। मुखिया जी, एकरा सबके काम जते जल्दी है। कहिया जते जल्दी? कहिया जते जल्दी? दिवाली काल्हि खुमा छै, आब कहिया लगेबै अहाँ? सरपंच जी, अहाँ बड़ बात की भेलै से पहिले आयल रहियै मुखिया लग, तऽ मुखिया की कहने की रही? कहने? जे दिवाली से पहिले अहाँके 2 दिन पहिले लागि जेतै। आब ई काल्हि खुमा दिवाली छै, आइ अहाँ केना लगा देबै? सरपंच जी, आइ अहाँ काल्हि नहि खतम छै। बजू, लड्डू खेबै। मुखिया जी। सरपंच जी, अहाँके जे कोनो आना बजै छियै, अहाँ कोनो फंड आबै तऽ सबसँ पहिले अहाँ अपने गाम में यूज कर लै छियै। हाँ, अपन काम। मुखिया जी के की कहै छियै, पहिले अहाँ यूज करै छियै, तकर बाद मुखिया जी अपना गाम में फंड यूज कर लैया, आ ओहि संगे संगे वार्डो अच्छा सदस्य। देखियौ, अच्छा देखियौ, ओते नहि गरमाउ अहाँ सब, बुझलियै? हम मुखिया जी से विचारै छी 2 अगे मिनट। अहाँ और के सर वार्ड सदस्य के अहाँ के चॉकलेट खा पड़त। देखियौ, हम जे है मुखिया जी से बात करै छियै और अहाँके काम काल्हि दिवाली है ने, आइ राइतो राति तक लगबै के हम गारंटी दै छी, ठीक छै? ठीक छै। ठीक छै, तऽ मुखिया चलू, कनि मुखिया जी 2 मिनट बात कऽ लए जाउ, चलू। कहलियै मुखिया जी, केना हेतै ओकरा आरके मामला, केना शांत हेतै? लीडर के है से हमरा बताउ ने। हाँ, मेन लीडर तऽ हमरो नहि मालूम यऽ। वार्ड सदस्य बोलाबै छी, वार्ड सदस्य से पूछै छी कि के तऽ छै। अहींके पता है कि मेन लीडर एहिमे के है? तऽ ठीक छै, रुकू। पता करू। अच्छा, ठीक छै, रुकू, हम बजा के लाउ मेन लीडर के, बजा के। यौ वार्ड सदस्य बाबू, कतऽ छियै यौ? कनि एना आउ। हाँ हाँ, आबै छी। की कहै छै मुखिया जी, सरपंच जी? कहलू कि ई जते आदमी यऽ, ई जे गाँव के, एके गाँव के छै सब आदमी? हाँ यौ, हमरे टोला के सब डे, हमरा तऽ थोड़ि देलक। अच्छा, तऽ एहिमे मेन के छै से कहू तऽ, मेन जेना मेन एगो तऽ- लीडर होइ छै। तऽ मेन तऽ एकेटा यऽ, ओकर नाम पंकज यऽ, ओकरा बुला लिअ। अच्छा, ओकर बात सब आदमी मानि हाँ, जाइ? सब ओकरे लऽ के तऽ सब आयल, तऽ हमरा पीट देलक। यौ वार्ड सदस्य जी, सरपंच जी के अलुआ पता यऽ, अहाँके पता है? पब्लिक मूवमेंट में अहाँ टहलै छियै, अहाँ भजिया के मेन लीडर के पकड़ के लाउ। हमरा पता छै ने रीजन, अहाँ पब्लिक मूवमेंट में घूमै छियै, अहाँके पता हेतै मेन लीडर के है, एकरा बजा के लाउ तुरंत। ठीक छै, हम लऽ के अबै छी, पंकज जी है, ओकरा हम लऽ के अबै छी। ठीक छै, अहाँ जाउ, कहबै कि मुखिया जी आ सरपंच जी अहाँके बोलबै लए। ठीक है। जल्दी जल्दी जाउ। जाउ, जल्दी जाउ। यौ, जे ई सब जे जाइ है मुखिया सरपंच आ वार्ड सदस्य जाइ है तऽ गेले रहै, करै है की सब ई सब अंदर में फुसुर फुसुर? पता नहि की की रहल। यौ पंकज जी, चलू कनि, मुखिया जी बोलबै अहाँके। अहाँ कहते रहू, अबै छी हमरा सब। ओकरा असगरे बोलबै है? हाँ यौ, कनि काम छै, अबै अबै ही। आबि गेलियै? हाँ, लऽ के एली सरपंच। अहीं छी पंकज जी? अच्छा, तऽ कहलू कि केना हेतै माहौल, केना शांत हेतै, आप अहीं कहू। के जल्दी भऽ जेतै, भऽ सकै है काम? काल्हि दिवाली छै, आइ समय 5 बजिए गेल, आब सम्भव छै अखन काम करनाइ, से कहू। और के बात छोड़ू, अहाँ एगो चौक पर लगवा दियौ, दूगो हमरा घर में लगवा दियौ। कहलू केना हेतै ओ काम? कहली तऽ एगो चौक पर लगवा दियौ, दूगो हमरा घर में लगवा दियौ, बात खत्म भऽ जेतै। मुखिया जी, मिला जुला के बात मानने वाला है। सल्टी आबि दियौ बात के अपने को। यो वार्ड सदस्य। हाँ जो एना सुनू, हम कथी कहै छी पंकज जी, हम एकरा सब बात समझा देलियै, बुझलियै ने? अहाँके हम 3टा बॉल अहाँके हम दऽ दै छी, ठीक छै? अहाँ ककरो ने कहबै, अहाँ चुपचाप अपन लगा लेब। बुआरो, तोरा जे बॉल रखै लए देने छलियौ, की केलही? लखिया तऽ आबै छै भाई। जते मुखिया सरपंच छै सार सैटा घुसखोले। अच्छा, लगे चलि एली बुआ। अच्छा, दियौ मुखिया जी। लिअ वार्ड सदस्य, दियौ पंकज जी के दियौ। ले यौ पंकज जी, लगवा लेब। एकेटा देलियै तऽ एके गो यौ। एगो ई रखू आ दूगो अहाँके 2 दिन के बाद मिल जेतै। आ कहलू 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 कहलू, पंकज बाबू, एगो काम करू, अखन जेबै तब तऽ अगलो के देख लेत। एगो काम करू, ई लाइट अखन राखि दियौ, अहाँ साँझमे या मुखिया जी के घर पर साँझमे लऽ के जायब। ठीक। ठीक छै? ले बुआ, एकरा जतऽ से आनली तते ताबे राखि जाउ। राखियौ तकरा। ठीक छै, आ जाउ, कनि ओकरो के समझा देबै, हमहूँ सब आबै छी। ठीक ठीक। तऽ मुखिया जी, कोनो हरानी तऽ अखन निमटि गेल, लेकिन अगाड़ी से एना नहि होना चाही, से कनि ध्यान देबै एहि बात पर। कैलाकि कोनो भी पब्लिक छै, अपना जगह पर ठीक छै। अगर मानि लिअ ओकरा हम नीक समझै छियै तऽ हमरा अनगाँवोके नीक समझऽ पड़तै, ताहि दुआरे एना नहि हे यौ, की कहू, फंड जे आबै छै ने तऽ हमर वार्ड सदस्य तऽ साफे कपार पर चढ़ि जाइए हमरा। की कहू सरपंच साहब? ई वार्ड सदस्य के हाथ देने रहियै? वार्ड अहाँ सदस्य। एकरा कए गो बॉल देने रहियै? यौ, बॉल तऽ एकरा नहि देने रहियै, लेकिन एकरा कहने रहियै कि पब्लिक मोमेंट पहिले देखने जाउ कि कतऽ कतऽ कते बॉल लगतै। वएह तऽ मोमेंट देखे के चक्कर में ई भेल। तऽ से हमरा अहाँ कहलियै हमरा कखन को। हाँ, तऽ ई तऽ भेलै हमरा से गलती, मगर हम ध्यान नहि रखलियै, मगर अगिला बेर से हमहूँ ध्यान रखबै ने। हाँ, हेतै हेतै हेतै। अच्छा चलू, ठीक छै। देखियौ ओना की छै। मामला है, कनि देखियौ, समझा के लऽ के चलि जाउ। लिअ मुखिया जी, मानि गेल, काल्हि खुना अहाँ सबके लाइट लागि जायत। ठीक ठीक है, चलू। ठीक छै, चलू। चलू। नमस्कार, प्रणाम सब मिथिलावासी के और हमर मुखिया जी और सरपंच जी और वार्ड सदस्य जी। एहि बात के दिल पर नहीं लेबै। ई वीडियो हम सिर्फ एंटरटेनमेंट के लिए बनेने छलियै, तऽ ई बात के दिल पर नहीं लेबै और ओनली एंटरटेनमेंट के लिए बने। ओनली एंटरटेनमेंट। जय मैथिली, जय मिथिला। जय लाइक कऽ मिथिला। के जायब। लाइक और शेयर कमेंट करू जरूर।